जी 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 की कहलियै अहाँ जे लोकसभ आबयवला छथिन कतेक लोग अच्छा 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 20 लोग अच्छा ठीक छै 20 लोगके खाना बनाबऽके छै अच्छा बढ़िआँ छै तऽ कऽ देबै कोनो झंझट नहि छै अपन तऽ हम तऽ ओहिना अपना घरके नाम रखने छियै हमसभ राम भरोसे हिन्दू होटल। अरे हाँ तऽ हिन्दू होटल छै तऽ एकरा मने कि माछ ताछ नहि बनतै? अरे मिथिलाके छी आ मिथिलाके लोग जे छै रहतै आ ओ बिन माछे खेने चलि जेतै आ बिन माछ खुएने चलि जेतै? हँ यौ, तिलकोरक तरुआ सेहो बना देबै। हम तऽ अपना घरमे लगेने छी तिलकोरक तरुआके लेल पत्ता, तकरा बाद जे छै से अरिकोचक पात सेहो राखने छियै, तऽ ओहो बना देबै। ठीक छै, ठीक छै। मड़ुआके रोटी सेहो बना देबै। अच्छा नहि नहि, ठीक छै, ठीक छै। नहि, हँ, बासमती चावल छै, ठीक छै। ओना तऽ माछपर उसना चावल बेसी नीक लागै छै। नहि ओ ठीक छै, भऽ गेलै यौ, आब रहऽ दियौ। आब हमरा माछ ताछ जाय पड़त लानऽ लेल आ तकरा बाद जे छै से भात रान्हऽ पड़त, सब सभटा काज छै। 20 20 20 20, मिथिलाके लोक माने 20 लोकके माने 40 लोक होइ छै यौ, नहि बुझलियै? हमरा जे छै ऊपरमे हम चढ़ेने छी बड़का बड़का भात सब जे छै, जे की ओकरा कहै छै, तसला उसला, से सब हम चढ़ेने छियै, ओकरा सबके उतारऽ पड़तै, फेर बनाबऽ पड़तै, फेर खुआबऽ पड़तै, सब चीज करऽ पड़तै। अच्छा ठीक छै, अहाँ रहऽ दियौ अहाँ सबके।